रामखलन रे ले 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 ले। रे हाँ कनिया कतऽ छौ तोहर महसूस कुर्ता कहि देतै हमर कथी करबै कतऽ जाइ छी कतऽ जेबै तोरा आरके घरमे रह हम जाइ छियै आब कमबै लए किस्ता वाला भिने आबै छौ जमीन लिख देलो जिसे भिने आबै छौ तऽ तोरा आरके धिया पुता जन्मा के की भेलै हमरे खटऽ पड़तै ट्रैक्टरमे खटऽ पड़तै खटबै हम तू काम लेकिन करे पैसा- जेबी नहि काम करऽ नहि कमबै जेबै लए ला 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 रे कुर्ता ला चलि गेलो बाबू जमाना तोहर कमबै लए कथी लए लोल करै छी आ बुढ़ा तोरे जमाना एलो तऽ की करबी हम जब तक हमर जमाना रहे आना हमर मुँह देखै छी तू छी कमबै लए ए, जब तक हमर जमाना रहे ये ले कोई द्वार पर तोरो के छोट छोटो रही ये ले उठेने रहिए ऋण कर्जा जगर जगर सधेलिए केना के सधेलिए हम अपने जेबै तू कतौ ने जेबी काका हो काका कथी के अंगना में फजगज भए रहल छै की करबै ला ना ताबा धरि रहै किछो हँ रे की कहै छी कथी के फजगज भए रहल छै फज गज जे दिन मे बा तू तऽ बुझै छी बैठ ना गो असकरे रहिए दुनू प्राणी रहिए तऽ धिया पुता के एकटा आँच आबऽ देलियै नहि कोनो बात व्यवस्था हँ। आइ दूटा धियो पुतो कमबै वाला भेलै तऽ हमरा द्वार पर पंचैती पर पंचैती लोग पर लोग हमर धारणा छौ हमर धारणा जी के की करबै हम ही जाइ छियै कमबै लए इएह से घरमे रह। देखलिए रास्ता में जे एजेंट हमरा टकरेले एजेंट एगो भैया एजेंट भैया छलैया। भैया हो कि किस्ता वाला आयल छलैया किस्ता वाला रहे ए भैया 2 महीना से जाना तना ओकरा टारन टारन आइ अंतिमे गप उ पुतोहुआ हमर जे छै से कोनो भाजक कहलकै तऽ 1 महीना के टाइम आओर देलकै तकर बाद इहो टीन घैच लेतै चल जाइत रहतै छुछे पड़ल रहतै भैया सुना जना कहै छै कह ने बाबू जो हमर कहै छै कुर्ता ला तोरो के घरे मे रह हमही जाइ छियै कमबै लए केहन नीक लगल कतौ नीक लगल नहि नहि आब लए कऽ काँच कुमार हम रहियै हमरा पठा दै छियै कतौ कमबै लए विदेश विदेश आइए से खुगल छै नहि नहि आब कतौ से बूढ़मे 10 केना टका के जेतै ई कमाबै लए? कतौ से 10 टका कमा के अबितियै ने हँ तब हमरा बियाह कए के गला मे ढोल बान्हि देलकै हँ नहि तऽ ओहि ढोलके हम बजबै छियै आ बजबैत बजबैत ढोल गेलै फूटि 3 साल चलि गेलै हमर बहुरिया नहि रहा ओहू बीचमे नहि कहलकै चलि जो विदेश कमा के आ दोसरे कए देबो कि तेसरे कए देबो कि वही घरवाली लगा के रहबी होइ छै ने एकटा अपनामे सलाह हँ हँ होइ छै ने नहि कहलकै आइ 4 दिना भेलै हमर घरवाली के अयला तऽ आब ई कुर्ता लेते जेतै विदेश कमबै लए एकर ई जाइ छै कि हमरा पठबै छै ले हमही जेबै गोर लग छौ तोर को नहि जो हम जेबै नहि तोरे गोर लग जो तोरे के नहि जो हम ही देखी जेबै देखी भाई केना के कहब नहि नहि काका ओना खिसियाही नहि तब घर में हेतै। एगो छोड़ा छै कोन एकटा काम करै छै ओकरा पठा देतै तऽ नहि हेतै हेतै ने ए कोनो कमी दिल्ली पंजाब बनारस बनारस ले रो बा तोरो के नहि जाइ छै कतौ नाना जाहि ने ओहि छोड़ा के हम जा रहल छियै विदेश जेबै तो हाँ हँ एजेंट से बात करने छियै हम कतऽ कोनो भाजब बढ़िया छोड़ा के एजेंट से नाना अखनियो हमरा लग फोन करना छलैया बैठ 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 एकटा कोनो सलाह भाजब हे ठीक छै बैठै ओकरा छियै नाना जो लेकिन ओहि छोड़ा के रे हो, बोला के कोनो हम भाजब ओकरा पठा हम जे छै केहन ने छै एजेंट? जाइ छियै विदेश एजेंटो छै बहुत बढ़िया छै आ नहि पठेली तू तो हम ही हमरे पठा बुझली ना ई जे केना केना बजै छै केना केना बजै छै एते गाय औगतेतै तब हेतै गार्जियन भए कऽ केहन छ केहन छ एजेंट केहन छ बहुत बढ़िया एजेंट छै कोन देश जाइ छै मलेशिया जा रहल छियै मलेशिया मे कहै छै नहि रौद लगै छै नहि जाड़ होइ छै बढ़िया हँ, बढ़िया जगह बढ़िया देश छै नहि ने जा हमरो बुआ हेतै नाना जेबै तऽ पार्टनरो भए जेतै गाम के छियै आ कुछो छौ तऽ कोइ तोरो के छै काटे अपना- वाला छौ। अपना गाम कहै छै रहतै और बढ़िया रहतै से नहि दुनू गोटा रहबै तोरो के बढ़िया काटे वाला सब छौ हेतै। नहि नहि काटे वाला अपने केना ने छियै सब आंग समांग भए जेतै तऽ जनरेटर के देखभाल तू कए सकै छह ने आरो बढ़िया से करबै जनरेटरो के संग करि लेबै पार्टनर भए जेतै ताहि दुआरे तऽ कहै छियै तोरा आंग समांग हेतै जनरेटर करतै हँ। जनरेटर के आंग समांग हेतै तू करब हँ। अरे जनरेटर छी रे एकटा फोन करह ने एजेंट के तऽ। एजेंट के अखनियो बात करलियै हम तुरंत हम फोन करबै तऽ कोना आयल छै से आयल छै हमरा से अखनियो बात भेल छै बिशनपुर चौक पर छलैया एजेंट अपने चौक पर हँ हँ शोर करह शोर करह बोलाब हम फोन से हम लगाबै छियै एक बेर अखनी देखी तऽ कोन कोन रूप कसै छै देखऽ तऽ एकर जनरेटर भाय पार्टनर है आरो तोड़ के या ना बैठ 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 या जो ना आब दुनिया तोहर अतै बैठ कोरे में बैठ कोरे में अहाँ बैठा दियौ बैठा दियौ कहलियौ साफ की, के ने कुछो बुझै जनरेटर, छै आँय? अपना आरके दुनू गोटा चल विदेश हम विदेश जा रहल छियै संगबयो छै जे जो अपन ते हो गाम पाइल छै से पाइल लिया कोइ छै नहि ओहन चिन्हार आदमी अपना आरके भारी। दुनू गोटा रहबै ने जनरेटर। बुझलिही बढ़िआँ छै पैसा कमेबै एक बेर तू भेजिहा टाका हमहूँ दए देबौ तोरा एक बेर हमहूँ लए लेबै घरो आर घर दुआरि बनेबही तऽ एक बेर तोँ अपन पैसा दए कऽ अपन बनबिह, हम अपनो घर जे उजरल छै ओकरो हम बनेबै। अरे बुझली जनरेटर? सुने बुआ, हे पैसा रहतो ने दुनिया में तऽ लोग भए जेबही। पैसा भए गेलो ने, कहै छै कि सबसे बड़ा रुपैआ बाबू ने भैया, सबसे बड़ा रुपैआ, बुझली? एक दा एजेंट लग यहाँ फोन करियो, हम गप करै छियै ताबे। बरे हम लगाबै छियै 3 फोन। साल बीते में देरी नहीं लगै छै। या ओना से धूमधाम के साथ में तोहर बियाह कए देबो, घरवाली रहतौ, पैसा रहतौ, गाड़ी रहतौ। रे हमरो रो के दुनिया बदलि जेतै। कथी लोग कोई कोरो घैंचतै, कोई की नहि बुझली? ऋण कर्जा में डूबल रहबी तऽ नीक लगतौ कतौ? हेलो, कतऽ छियै यौ? जनरेटर हे, पैसा हम व्यवस्था कए दै छियौ। यौ जे एक लगतै से आदमीके हम आओर हम देबै। भजियना छियै, बुझलियै? हे, खेबो करबी आ देहो पालन। कतेक की लेबै जे ई हड्डी आ हमरा सभटा खाए छाती छै, के हड्डी आ बुझलियै? जरि गेल छौ, जेना बुझि पड़ै एक छौ आदमीके आओर मरल हमरा जाइ छी, घटा पार्टनर भए देबही। गेल छै, दुनू गोटा छै जे संगे बुझि चलि भर। जेबै, बुझलियै? हे, विदेश जाइ छै ने आइ काल्हि, पंजाब दिल्ली एक बेर पंजाब अहाँ छै जे छै विदेश ने आबै। बात करि लेतियै तऽ बहुत नीक रहतियै। कहियो ने आबै लए, एकटा आबै लए कहियो ने ओकरा बोलबै। आबैये लए कहबै? आबै के। यौ यौ, अहाँ एक बेर कहै छै की जे आबैये लए तऽ केस बना लिअ, तोरा पैसा दए दै छियौ, केस बना बातो लिअ, करि लेतै ने, हीरो बढ़िआँ लिअ। रहत। हे, लोग की कहतौ? रामचंद्रा के बेटा राम खेलना जनरेटर आवारा तोड़ छै। के हे यौ, पार्टनर भए के एना एना होइ छै जे करबै नहि ने केस हेतै। देखी कते कते भए गेल, खड़ा भए हँ, गेल तोड़ि छै। के। एना के ले ने। ई सब कटिंग भए जेतै। बज ने कुछो, तू बजबी तब हमरा मन के शांति भेटतै। पर अखनी तू कमबै वाला छी, घर बैसल। एजेंट आबै छै। हँ हँ, एजेंट आबि रहल छै। अपना कथी कहै छै भेल? ने अपना आरके कथी लए ठुमकै छी? बा कथी भेलो? कथी भेलो? गोटा चलि जेबै विदेश, बढ़िआँ हेतै। लगे मे रहतौ। पैसा हेतै तब ने किछो करतै। भाइ घरो दुआरि बना ऐ, कथी लेतै। लए मन छोट करै छी? एगो जने कहै छै जे बियाह वाला पर क्या देबो? ये भी ना धूमधाम से बियाह क्या देबो। एगो जने कहै छै जे हेरो डीजे अलगे रहतै, अथी बैंड बाजा अलगे रहतै। आरो तोरी के पूरा धूमधाम के तब साथ में हमहूँ एबै तऽ बियाह मे तऽ रहबै ने। एगो जने कहै छै बियाह कर देबै तब डीजे विदेश रहतै ने, परदेश जेतै। डीजे जे आयल रहतै तऽ ओहिसँ पहिने छै जे डांसो करि लेबै। अपना आर के छै ने ओ दुनू आदमी। शादी बियाह घरवाली चेबरे पेट भरला पर हक। हाँ। पैसा रहतो न, घर में दाना रहतो न, अनाज रहतो तो सब चीज निक लगतो, नहीं रहतो तो कुछो नहीं निक लगतो। कथी ला मन छोड़ के कोना छियै ये? सही बात कहि रहल छौ भैया। नहीं खाना करबै हम तो विदेश जेबै। बियाह कोना से या तऽ बियाह कए देबो। ये कतऽ चलि गेलै? पैसा कमा के एबै ने विदेश से तब जे छै ओ कनियो राखबै आ कनिया नीक से रहत ने तऽ आइ काल्हि जे छै देखै छियै रे विदेश रंग बिरंग के साड़ी विदेश लगाबै छोड़ा छै। छरपटाइ छै खाना। की भेलै से? कहल जे विदेश जाय पड़तौ, आबै छै जे ताहि लए कानै छै। कहै छै बियाह करे के बात कोइ ने कहै छै, खाली विदेश अरे अहाँ हटू, अहाँ हटू, अहाँके दिमागे नहि यऽ तऽ कहबै की? नीक से बोल के बौआ मिला के कहि। जनरेटर यौ, सुन के छै बौआ, सुन के छै जनरेटर, सुन के छै बौआ, हमरो बात नहि मानबै।